सबगोटेके हम काजल कर्ण काठमाण्डूसँ लाइव छी अपन पेज पर मैथिली डिवा यूएसए के पेज पर। तऽ सबगोटेके सबसँ पहिले तऽ बहुत बहुत प्रणाम, चरण स्पर्श, अपन से बड़को के अपन से छोट के ढेरो ढेरो प्यार। हम आइ आयल छी सांगा महादेव में। सांगा महादेव छथिन काठमांडू में, बिलीव टू बी सबसे टॉलेस्ट मूर्ति पूरा विश्व के, पूरा वर्ल्ड में। हम देखाबै छी, लिअ दर्शन कऽ लिअ। हर हर महादेव। काठमांडू एलहुँ आरो सांगा नहि एलहुँ तऽ केना हेतै। तऽ ई सांगा छै, बहुत सुन्दर छै, बहुत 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 सुन्दर छै। देख लिअ, माउंटेन सब देखा रहल अछि, एहिके बाद पहाड़ सब देखा रहल छै, घर सब नीचा के देखा रहल छै। It's beautiful place, बहुत सुन्दर छै, बहुत नीक छै। देख लिअ, सांगा महादेव छथिन। तऽ हम अखन सांगा महादेव में आयल छी। हम अखने, हेलो प्रशांत कुमार मलिक जी नमस्ते, द्वारिका मिश्रा जी अभी आप कहाँ हो? हम अखन काठमांडू में छी द्वारिका जी, हम अखन काठमांडू में छी। हमर नाम काजल कर्ण भेल, जे नया जुड़लहुँ हुनका सबके हम कहि दै छी, हमर नाम काजल कर्ण। हम अपन मैथिली डिवा यूएसए जे फेसबुक पेज अछि ओहिसँ ऑन छी अखन। ओहिके बाद आइ हम एकटा गुड न्यूज़ लऽ कऽ आयल छी। गुड न्यूज़ अहाँ सबके मालूम छल, अखने अहाँ सब सोशल मीडियामे या जतऽ ततऽ न्यूज़ जरूर देखने हेबै जे हम एकटा एकटा अपन सबके जे भागवत गीता देखू, श्रीमद् भागवत गीताके अनुवाद केलहुँ हँ। अखन हम सांगा महादेवमे छी। उहे अनाउंसमेंट करऽके छलए जे हम अखन दिल्लीसँ एलियै, दिल्ली गेल छलियै, दिल्लीसँ हम वापस आबि गेली। आब हम अमेरिका चलि जायब, हम तऽ ओतहिके आदमी छी, लेकिन ओतऽ जाइसँ पहिले हमरा लाइव आबऽके मोन छलए, तऽ लाइव आबि कऽ अहाँ सबके हाई कहऽ चाहै छलियै। तऽ अखन हम काठमाण्डू नेपालमे छी। आ किताबके बारेमे जे भी दिल्ली एलखिन, बहुत आदमीसँ हमरा भेँट नहि भऽ सकल कियाकि बहुत भीड़ छलै, लेकिन जे सब भी एलखिन हुनका सबके अपन मनसँ तहे दिलसँ धन्यवाद जे अपन टाइम निकालि कऽ अहाँ सब एलहुँ दिल्ली हमरा इनकरेज करऽके लेल। आ ओहिके बाद प्रत्यक्ष आओर अप्रत्यक्ष रूपमे जे भी हमरा साथ देने छथिन ई महान ग्रन्थके अनुवाद करऽमे, हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद ऑल्सो। ओहिके बाद एकर कॉन्सेप्ट फुल्ली हमर छलए, हमर अपन कॉन्सेप्ट छलए। हम एकटा सपना देखने छलियै जे अगर मैथिल आ मिथिला मे मैथिलीमे अगर भगवत गीता होय तऽ फुल्ली प्योर मैथिली होबऽके चाही। ओहिके लेल एहिमे मिथिला पेंटिंग्स राखल गेल छै आओर उहे एकरा प्लस पॉइंट बनबै छै जाहिमे मिथिला पेंटिंग सब राखल गेल छै। ई किताब अहाँ सबके अमेजोन डॉट कॉममे अछि, अमेजोन डॉट इनमे। अखन नेपालमे नहि आयल छै, लेकिन नेपालमे बहुत जल्दी हरेक स्टोरमे भेटऽ लागत। रत्न पुस्तक भण्डार छै, एजुकेशनल बुक हाउस छै, ओहिके बाद बजरंगबली पब्लिशर्स छथिन। Everywhere you gonna find this book, लेकिन अखन कनिक टाइम लागत। हिमांशु जी हेलो, आशुतोष सर नमस्ते, प्रवीण कुमार भाई हेलो, कमल जी लिखै छथिन बड़ सुन्दर, शंभू शाह जी कहै छथिन बहुत नीक, thank you so much. देखियौ, हम अहाँ सबके प्यार छलै ने, अहाँ सबके प्यारे छै जे हमरा घीच कऽ अमेरिकासँ लऽ कऽ आबि गेलै। लेकिन देखियौ, सब चीजके लिमिट होइ छै। हमरो आब जाइके दिन नजदीक भऽ गेल। नेक्स्ट वीकेंड हम नेक्स्ट वीक लाइक मंगलके हमर फ्लाइट अछि बैक टू यू एस, तऽ हम यू एस चलि जायब। छोटी कर्ण बहुत नीक दीदी, thank you, thank you Himanshu ji जे अहाँ लिंक शेयर कऽ रहल छी, लिंक शेयर कऽ रहल छथिन हिमांशु कर्ण जी। अगर अहाँ सबके ऑर्डर करैके होयत तऽ प्लीज ऑर्डर करब किताब। आ किताब अहाँ एकटा देखब, किताब अगर अहाँ लिख रहल कीन रहल छियै तऽ एक्चुअलीमे यू आर हेल्पिंग समवन, अहाँ हेल्प कऽ रहल छी केकरो। ई किताब जे किताबके जते भी हमर सबके जे इनकम हेतै, किताब लिखऽके पर्पस छै, किताब जते भी अहाँ सब किनबै, अहाँ सबके you know मौका दऽ रहल छी जे किताब कीन कऽ अहाँ सब जे ओकर परसेंटेज एतै, 30% ऑफ the income profit हमसब चैरिटीके देबै। आ चैरिटी सीधे चैरिटी एन जी ओ के नहि जेतै, हमर सबके अपन टीम सब अछि जे जा जा कऽ सबके मदद करै छथिन, तऽ ओ पैसा ओहिमे खर्च हेतै। हमर सपना छै, हमर एकटा अहाँ लाइव देखने हेबै, एकटा स्पेशल चाइल्ड सब जिनका सबके आँखि नहि देखाइ छै, बौआ सबके, हुनका सब लए हम हुनका सबके अगर आँखि ठीक भऽ जेतै ने, आँखिसँ बड़का चीज अहाँ कथी दऽ सकै छी ककरो? हुनका सबके अगर आँखिके सर्जरी भऽ जाय आओर अहाँ हमरा, अहाँ सब हमरा हेल्प करी, तऽ एहिसँ बड़का खुशीके बात किछु नहि हेतै। You know ओसब यंग जेनरेशनके छोट छोट यूथ बच्चा सब छथिन, हुनकर सबके आँखि ठीक होबऽके छै। हम इहो कहब जे हम सिर्फ सपोर्टके लेल वेट नहि करबै। हाँ, ऐसी सुबह ऐसी शाम जी, प्रेम सिंह जी, यस। हम एहिठाम सांगा महादेवमे छी, तऽ सांगा महादेवमे गीत बाजि रहल छै, भक्तिके गीत बाजि रहल छै। हाँ, तऽ हम कहै छलहुँ जे अहाँ इहो, अहाँ सब ई नहि सोचब जे हम you know आब ई सब पैसा कमाइके स्टंट छै, किताब लिखलियै तब हम किताब बिजनेस करऽ चाहै छी, चाहे हम अहाँ सबसँ डोनेशंस माँगि रहल छी। जी नहि, बिल्कुल भी नहि। बहुत हमरा मैसेज सब आयल अछि जे अहाँ सब हेल्प करऽ चाहै छियै, तऽ हम जस्ट एकटा प्लेटफॉर्म देबऽ चाहै छी जे एतेक बात हम प्रॉमिस करै छी। देखियौ, एतेक बात हम प्रॉमिस करै छी, रिगार्डलेस हमरा कतहुसँ डोनेशन एतै चाहे नहि एतै, ओ बच्चा सबके आँखि ठीक करेबे करबै, चाहे जेना भऽ जाए। भऽ सकै जल्दी नहि कऽ सकबै, कनि लेटसँ भऽ जेतै, लेकिन हेतै जरूर। लेकिन अगर अहाँ सब हमरा साथ दी तऽ ओ बहुत जल्दी भऽ सकैए। तऽ हम कोनो फोर्स नहि अछि अहाँ सबके, you know voluntarily अहाँ सबके इच्छा, अपन इच्छाके बात छै। हम जरूर कहब जे ई किताबके अपन घरमे, अपन दिलमे जगह दियौ। ई महान ग्रन्थ छै, बहुत मेहनत लागल अछि हमरा, आ ई अपन सबके धरोहर छै। एहिमे मिथिला पेंटिंगसँ सजल छै ई पूरा। तऽ अहाँ ई अपन सबके धरोहर छै, एकरा अपना घरमे जगह दियौ, आ सिर्फ घरमे सजा कऽ नहि राखू, सिर्फ पूजा नहि करू, आत्मसात भी करू। बहुत मीनिंगफुल छै, अपन सबके जिन्दगीके पूरा सार छै एहिठाम, एहिमे सार लिखल छै। आ पूरा मैथिलीमे अछि, एकदम सरल अनुवाद अछि, कियाकि हमर मैथिली अहाँ सबके मालूम अछि, भगवान भरोसे छै। ई तऽ अहाँ सबके खुला दिल अछि जे हमरा जेहने छी हम तेहने अहाँ सब अपना लेने छी, नहि तऽ हमर तऽ कतहु हम कतहु स्पेशल नहि छलियै, अहाँ सब हमरा स्पेशल बना देलहुँ। हमर जे सपना छै से पूरा करू प्लीज, कियाकि हम अपन सबके मिथिला, पूरा मिथिला लए किछु करऽ चाहै छी। आ ई एकटा ई बस शुरुआत छै। ई देख लियौ, यहाँ अमेजन.कॉममे भेटत अहाँके। ई ई सिर्फ एकटा शुरुआत छै, ई सिर्फ शुरुआत छै। एकर बहुत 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 नेक्स्ट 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 भी मैथिलीके संग्रह भेटैत रहत अहाँ सबके मिथिलाके। तऽ प्लीज अहाँ सब कनिक हेल्प करबै। ई किनबै तऽ अहाँ सबके सिर्फ किनल पैसासँ ई हमरा पॉकेटमे नहि जेतै, ई चैरिटी लऽ देबै, आदमी सबके जे जरूरतमंद छै हुनका सबके हेल्प हेतै। तऽ प्लीज, अमेजन.कॉम इण्डियामे ऑलरेडी अवेलेबल अछि। हार्ड बुक छै, हार्ड कवर छै, एकटा सॉफ्ट कॉपी भी छै, पेपर बैक। जे अहाँ सबके इच्छा होय से प्लीज कीनब। ई कनि स्पेशल एडिशन छै, ई स्पेशल एडिशन छै। बैकमे देख लिअ। ई अपन सबके गर्वके बात छै। हम हमरा I am so proud of myself now। आओर दिल्लीके प्रोग्राम बहुत नीक भेल, बहुत अहाँ सब खुला दिलसँ हमरा अपनेली, बहुत नीक लागल। मिथिलामे हम रहली 2 महीना ऑलमोस्ट, हमरा 1.5 महीना भऽ गेल। आब हमरा जायके टाइम आबि गेल अछि। जायसँ पहिले हम बाइ करऽ चाहै छलियै सभगोटेके। जे पर्पससँ हम आयल छलियै, बहुत पर्पस पूरा भेल। हम बहुत जगह घुमली, बहुत लोक सबके, बच्चा सबके, मिथिला पेंटर सबके, बहुते जगह घुमलियै, बहुते जगह देखलियै। बहुत चीज चेंज होबऽके जरूरत छै। अपना सब मिल कऽ, अगर साथे मिल कऽ करबै तऽ बहुत चीज अपना सब चेंज कऽ सकै छी, बहुत मदद कऽ सकै छी। शेयरिंग is caring छै। तऽ प्लीज, अहाँ सबके हम मौका दऽ रहल छी। हमर लाइवके बाद अखन हम एकटा लिंक राखब, एकटा लिंक राखब। ओ लिंकमे अहाँ सब, मतलब हमरा तरफसँ, हम अखन अनाउंसे कऽ दै छी, हमरा तरफसँ $1000, 1 लाख रुपया डोनेशनमे जेतै ओ लिंकमे। ओ हमर नहि हेतै, ओ जस्ट एकटा अकाउंटमे जेतै। तऽ ओ हमरा तरफसँ ऑलरेडी 1 लाखके हम अनाउंस करै छी। 1 लाख रुपया हमरा तरफसँ स्ट्रेट आउट ओ लिंकमे हम रखबै जे जमा हेतै। अहाँ सबके जतबे होय, 2 रुपया होय, 5 रुपया होय, या जतेक होय, या 50,000 होय, जतेक होय, बूंद बूंदसँ समुद्र भरै छै, बूंद बूंदसँ लोटा भरै छै। तऽ प्लीज जतबे होय खुला दिलसँ प्लीज हेल्प करू। ओ बच्चा सबके आँखिके ऑपरेशन भऽ जेतै ने, हम पूरा अपडेट करब अहाँ सबके जे डॉक्टर्स लग चेकअप कराबऽ गेली, ओहिके बाद हुनका बच्चा सबके आँखिमे कतेक खर्चा लगतै, हम पूरा रिसीटके साथ राखब। अहाँ सब ई नहि सोचब जे हम जस्ट ओहिना कहै छी। तऽ प्लीज ई काजमे हमरा मदद करब, जतबे होय ओतबेसँ दिल खोलि कऽ कनिक हेल्प कऽ देब हमरा। अगर कहै छलै, हम बार बार कहने छलियै जे अकेले अकेले आङ्गुर छै तऽ वीक छै, लेकिन अपना सब सङ्गे मिल कऽ करबै तऽ ओ स्ट्रॉन्ग मुट्ठी भऽ जेबै। अखने अपना सबके मिथिलामे बाढ़िओ बहुत आयल छै, ओहूमे हमर सबके टीम काम कऽ रहल अछि, हमर सबके टीम पहुँचल अछि हेल्प करऽके लेल। लेकिन प्रॉब्लम ई छै जे हम अखन तक पुछने नहि छलियै अहाँ सबके हेल्पके बारेमे। लेकिन बहुत एहन डॉक्टर सबके मैसेज आयल हमरा, बहुत एहन अहाँ सब जकाँ जे हमर चाहऽवला छथिन, जे हमरा प्यार दै छथिन। अहाँ सबके हम व्यूअर काउंट नहि करै छी, अहाँ सब हमर फैमिली छी, मैथिली डिबाके फैमिली छी। तऽ मैथिली डिबाके फैमिली मेम्बर सब बहुते हमरा मैसेज सब आयल अछि जे ओसब मदद करऽ चाहै छथिन, लेकिन ई नहि बुझल छै जे कतऽ करू आ केना करू। तऽ ओहिके लेल हम अपन बैंक अकाउंट अहाँके नहि देब जे हमरामे अहाँ ट्रांसफर कऽ दिअ जी नहि, हम एकटा प्रॉपर लिंक शेयर करब मैथिली डिबा USA के पेज पर। तऽ प्लीज ओहिमे अहाँ सबके जतबे होय जे होय अपन सक्षमता अनुसार, अपन इच्छा अनुसार प्लीज हेल्प करब। आ ई किताबके बारेमे फेर बात करै छी। ई हमर पहिल बुक अछि, पहिल बुक अछि हमर। आ पहिले ही हम श्रीमद् भगवत गीतासँ केलहुँ, कियाकि कृष्ण आरो अर्जुन जे भगवत गीता छै ओहिमे पूरा जिन्दगीके सार छै, बहुत ही मीनिंगफुल छै। तऽ एहन कोनो भी पक्ष नहि छूटल छै जाहिसँ जाहिके बारेमे बात नहि भेल छै। तऽ एहिना हम अपना आपके अर्जुन काउंट करै छी। भगवत गीताके अगर कैरेक्टर हमरा काउंट करऽ पड़तै तऽ हम अर्जुने छी, लेकिन अहाँ सबके हम अपन कृष्ण बनला कहै छी। एज ए सारथी रास्ता देखाउ, मार्गदर्शन करू आ साथ दिअ, सपोर्ट दिअ। तऽ अहाँ सब ई अर्जुनके कृष्ण बनू। आ ई किताब प्लीज Amazon.com के लिंक अहाँके भेटत ओहिठाम, शेयर करै छी हम फेरसँ। तऽ ई किताब प्लीज मैथिली संस्करणमे छै, श्रीमद् भगवत गीता, प्लीज अहाँ सब कीनब। आ एकर परसेंटेज चैरिटीमे जेतै। मैथिली डिबाके टीम पूरा जे ऑनेस्ट जे जेन्युइन छै, हमसब अपने जा जा कऽ हेल्प करै छी। बहुत एहन वीडियो सब छै हम अपलोड करब। तऽ हमसब कोनो चैरिटीके सीधे नहि दऽ देबै, हमसब अपने हम खुद चलि कऽ जाइ छी ओहिठाम, आदमीसँ भेटै छी आओर सामनेमे काज करै छी। तऽ प्लीज ओहिमे हमरा मदद करब, हेल्प करब। हमर नाम प्रशांत कुमार मल्लिक पूछि रहल छथिन, अपन परिचय दियौ काजल जी। अहाँ हमर नाम लऽ कऽ प्रशांत जी पूछि रहल छी हमर नाम की छियै। हमर परिचयके पता नहि, हमर मैथिली डिबा USA कहि कऽ फेसबुकमे पेज छै, यूट्यूबमे चैनल अछि, आओर इंस्टाग्राममे भी छी हम। तऽ हम अपना बारेमे आब हम की कहू बेसी, हम एतबे कहब जे हम मिथिलाके बेटी छी। काजल कर्ण हमर नाम अछि। ओना रहऽ वाली हम अमेरिकाके छी, लेकिन नेशनलिटी कतौके रहौ, लेकिन हमर जड़ि, हमर रूट्स मिथिला धामसँ अछि। हमर रूट्स जनकपुर धामके छी हम। शंकर शर्मा पूछि रहल छथिन हम अहाँके टीममे शामिल भऽ सकै छी हेल्प करऽके लागि। ऑफकोर्स हम तऽ कहिए रहल छी जे हमरा you know हम अहाँ शंकर शर्मा जी प्लीज अहाँ हमरा अपन मोबाइल नंबर हमरा इनबॉक्स कऽ देब मैसेजमे, प्लीज मैथिली डिबाके मैसेजमे प्लीज हमरा अपन नंबर दऽ देब। हमरा हमरा एक्चुअली हम वन मैन आर्मी भऽ कऽ you know हम स्टार्ट केलियै, लेकिन स्टार्ट केलियै तऽ आब हमरा साथ चाही अहाँ सबके। प्लीज अहाँ सब हमरा हेल्प करू, देहसँ फिजिकली होय या फाइनेंशियली होय, चाहे जेना होय। प्रशांत कुमार मल्लिक जी पूछै छथिन अपन एड्रेस दियौ। हम डालस टेक्सासमे रहै छी प्रशांत जी। अब ओहिसँ बेसी हम एड्रेस कतऽ दिअ, हम डालस टेक्सासमे रहै छी। नेपालमे एखन हम काठमाण्डूमे छी, राइट now हम सांगामे छी। रुकू हम देखाबै छी। ई सांगा महादेव शंकर भगवानके देख लिअ। ई छै जे पूरा वर्ल्डके सबसँ टॉलेस्ट स्टैच्यू छै। तऽ हम एखन संगम महादेवमे छी, काठमाण्डूमे छी। हम अनाउंसमेंट करऽ लए एलियै जे हमर ई बुक जे छै जेकर लॉन्चिंग भऽ गेल छै, विमोचन भऽ गेल छै, 21 जुलाईके छलऽ। आ हमरा जे सब भी आबि कऽ आशीर्वाद देलहुँ अपन दिल्लीमे, हुनका सबके तहे दिलसँ thank you. अखन मिथिलाके हाल खराब छै। हमरा अखन दरभंगा मधुबनी जायके प्लान भी छलऽ, लेकिन हम कान पकड़ि कऽ सॉरी कहै छी कियाकि हम नहि जा सकलहुँ। Pradeep Mahto ji, Pradeep Mahto ji thank you so much. हमरा हमरा आब टीम चाही, मैथिली डिबाके टीम चाही, हमरा अहाँ सबके सपोर्ट चाही। प्लीज जे सब भी इंटरेस्टेड छी अपन मोबाइल नंबर हमरा इनबॉक्समे लिख दिअ प्लीज। सिकंदर बादशाह जी, आप कहाँ से बोल रही हो काजल? हम अखन काठमांडू में छी, मैं काठमांडू में हूँ अभी। राजेश झा जी और जतेक भी छियै ने, Ranjit Shah, oh my god I am so overwhelmed. सब देखियौ अहाँ सब बढ़ि चढ़ि कऽ हमरा संगे शामिल होबऽ चाहै छी हमर टीममे, एहिसँ सौभाग्य अहोभाग्य हमरा लेल नहि भऽ सकैए। हम बहुत खुश छी, हमरा बहुत नीक लागि रहल अछि देख कऽ रिस्पॉन्स। तऽ अहाँ सब प्लीज अपन नंबर हमरा इनबॉक्समे मैथिली डिबाके मैसेजमे लिख देब जे हम अहाँ सबके कॉल करी। हमरा सबके कॉल करब, ओहिके बाद अपने सब बात करब। आओरो जेना भी भऽ सकतै प्लीज हमरा हेल्प करू। ई किताबके कीनऽमे भी देख लियौ। एखन कवर पिक्चर अहाँ देख रहल छी, कवर पिक्चरमे मिथिला पेंटिंग छै, प्रॉपर मिथिला पेंटिंग छै, आ भीतरमे भी मिथिला पेंटिंग ही छै। आओर उहे ई किताबके खास बनबै छै। ई ग्रंथ छै ने, हरेक मैथिल, हरेक मैथिली स्पीकर सबके घर घरमे होबऽके छै ई, कियाकि ई प्राउड छै अपन सबके, ई मैथिलीमे छियै ई, आ सिर्फ मैथिलीमे नहि छै, विथ मिथिला पेंटिंग छै ई। तऽ अहाँ सब दुनियाके कोनो कोनामे छी, दुनियाके कोनो कोनामे, खाली नेपाल इंडिया मात्रे नहि, बांग्लादेश मात्रे नहि, दुनियाके कोनो कोनामे, वेदर अहाँ लंडनमे छी, जर्मनीमे छी, कनाडामे छी, कतहु छी, जे भी मैथिली स्पीकर छी हुनका सबके घरमे ई किताब हमरा चाही। आओर ई किताबके जे सेल हेतै आ किताबसँ जे प्रॉफिट हेतै ओकर 30% मे बी बेसी हो, I don't know कतेक लगतै, लेकिन 30% of income will go to the charity. आ चैरिटी हमरा कोनो नहि अछि, हम खुद आओर हमर जे टीम जे अहाँसँ हमरा सङ्गे शामिल हेबै से सबटा ओतऽ जेतै। जी संदीप झा कहै छथिन अहाँ ई बुक US मे रिलीज करू। जी US मे जे Amazon.com अछि, इंटरनेशनल Amazon.com, ओहिमे ऑलरेडी अवेलेबल छै संदीप जी। अहाँ Amazon.in मे मात्रे नहि छै, इन मे तऽ छैहे, नेपालमे बहुत जल्दी आबि जायत, हरेक स्टोरमे भेटत, कियाकि एहिठमन ओकर बाद फ्लिपकार्टमे छै। ओहिके बाद अहाँ जे Amazon.com जे छै, जे वर्ल्ड वाइडमे छै, से .com सँ अहाँ ऑर्डर कऽ सकै छी। अहाँके जस्ट टाइप करऽ पड़त मैथिली संस्करण श्रीमद् भागवत गीता। तऽ रंजीत शाह जी, शिवचंद्र जी, जतेक भी लोक सब हमरा अखन लिख रहल छथिन नंबर और टीम में शामिल होबऽ चाहि रहल छथिन, Ram Vinay ji thank you so much. सब गोटे अपन अपन नंबर हमरा इनबॉक्स में धऽ दिअ। आरो ट्रस्ट मी, हम सब गोटे के एक एक कऽ कऽ सबके हम कॉल करब, मैसेज करब, आ तब अपना सब प्लानिंग करबै। ओ my God, हम रिस्पॉन्स देख कऽ बहुत खुश छी जहाँ से एतेक प्यार हमरा करै छी। तऽ हम कहब जे लॉन्चिंग छलै से बहुत ही ग्रैंड सक्सेस छलै। दू चारिटा लोक सब हमरा पुछलखिन जे न्यूजमे किएक नहि छै। न्यूज हम पहिलहो कहने छी जे हम जे भी करै छी से न्यूजमे आबैला नहि करै छी। अहाँ सब हमरा प्यार करै छी ने, ओतेक काफी छै, हमरा न्यूज नहि चाही। अगर कोनो मिथिलाके टीवी के या न्यूज चैनल वाला सबके हमर काज नहि देखा दऽ रहल छै तऽ it's okay, हमरा ओहिसँ कोइ मतलब नहि अछि। हमरा नेम फेम नहि चाही, हमरा हमरा न्यूजमे नहि लाउ, it's okay, it's all right. लेकिन जे पथ पर हम निकलल छी आ जे काज हम करऽ चाहै छी ओ काजके हमरा साथ दऽ दिअ। अहाँ सबके प्यार हमरा भेट जेतै ने, जेकि भेटले छै, अगर अहाँ सबके प्यार हमरा भेट गेलै ने, ओहिसँ बेसी हमरा किछो नहि चाही। अहाँ सबके सपोर्ट छै से काफी छै। तऽ अहाँ सब जे अपन नंबर लिख रहल छी से एतऽ नम्बर तऽ लिखबे करू, लेकिन हमरा प्लीज इनबॉक्समे मैथिली डिबा USA के जे पेज छै ओहिके मैसेजमे जाकऽ हमरा लिख दिअ। आ एकटा चीज आओर हम रिक्वेस्ट करब अहाँ सबसँ, सब गोटेके, ई देखियौ मैथिली डिबा USA के जे पेज छै फेसबुकमे, ओकरा बहुत प्यार भेटल अछि, हमरा बहुत ज्यादा प्यार भेटल अछि। लेकिन जे हमर मैथिली डिबा USA कहि कऽ जे यूट्यूबमे चैनल छै ओकरा अहाँ सब पछुआ देलियै, ओकरो ओतबे प्यार दिअ प्लीज, लाइक आओर सब्सक्राइब करब, कियाकि बहुत एहन वीडियो सब छै, रिकॉर्डेड वीडियो छै, से हम फेसबुकमे मतलब लाइव आबि जाइ छी लेकिन रिकॉर्डेड वीडियो नहि राखि पबै छी, जेकि यूट्यूबमे हम अपलोड करै छी। तऽ हमर यूट्यूब चैनल छै मैथिली डिबा USA कहि कऽ, तऽ प्लीज ओकरो अहाँ सब सब्सक्राइब करब। तऽ ओहिमे अखने जे इंटरव्यू भेल छलै हमर, 2-3 टा इंटरव्यू सब भेल छलै, तऽ से अहाँ ओहिमे देख सकै छी जे हमर मैथिली डिबा USA के जे चैनल छै यूट्यूबमे ताहिमे। पप्पू चौधरी जी कहै छथिन अहाँ मधुबनी आयब से उम्मीद छलै दीदी। हम ने कान पकड़ि कऽ सॉरी कहै छी, I am serious, हम कान पकड़ि कऽ सॉरी कहै छी पप्पू जी। हमर पूरा प्लान छलै, हमर सबके टीमके पूरा प्लान छलै जे मधुबनी आओर दरभंगा हमसब आयब। एते प्यार अहाँ सब देने छियै, हम जब वीजा लगा कऽ 7 समुद्र पारसँ जब हम आबि गेलियै नेपाल आओर मिथिला, जानकी मन्दिर गेलहुँ हम, जानकी मन्दिरसँ लाइव छलियै, सौभाग्य हमर, हम दिल्ली तक पहुँच गेली, डालस टू दिल्ली। तऽ हमरा मिथिला धाममे जाइसँ केओ नहि रोकि सकै छलै, लेकिन अखन पानिए एतेक पड़ै छै जे हम ओहिके मजबूरीसँ, प्लीज ट्रस्ट मी, पानि एतेक नहि पड़लै ने जे रस्ता पैरा बन्द भऽ गेल छै, ताहि दुआरे हम नहि आबि सकलहुँ, ताहिके लेल हम क्षमा प्रार्थी छी। लेकिन देखियौ अहाँ सबके प्यार हमरा पर बनेने रहब आ हम फेर जल्दी आयब। हमरा अहाँ सबके प्यार तऽ घीच कऽ फेरसँ लऽ एतै ने। हम अखन एतऽ छी, जा रहल छी, 2-3 महीनाके बाद, सॉरी, 2-3 महीनाके बाद एकटा नया नया बुक लऽ कऽ, नया अपन नया कृति लऽ कऽ हम फेर आयब। आ ओहि बेरके जे लॉन्चिंग हेतै से I promise, अखनेसँ प्रॉमिस करै छी, दिल्लीमे तऽ करबे करब लेकिन मधुबनी दरभंगामे भी करब, आरो अहाँ सबसँ सबसँ भेँट घाँट हैत। सिकंदर बादशाह जी कहै छथिन काजल दीदी कभी मुम्बई भी आ जाओ। मुम्बईके तऽ नामेसँ हमरा डर लगैए। Mumbai I don't think Mumbai is my place. Mumbai हम आबि कऽ की करबै, हमर घर मिथिला धाम छै, मिथिलाके बेटी छी आ मिथिलामे लेकिन हम सबतर घुमब, मधुबनी जायब आओर दरभंगा जायब, ओहिके बाद जनकपुर धाम जायब, सबतर जायब। हाँ प्रभा शंकर जी दरभंगा आयब तऽ जरूर कहब। हाँ हम अपडेट करैत रहब आ ओहिके बाद सब आदमी अपनासँ एकटा भेँट घाँट प्रोग्राम राखब। हमरा सबसँ भेटऽके मन अछि, सबसँ भेटऽके मन छै, सबसँ भेट कऽ बातचीत हेतै अपना सबके। तब तकके लेल फेर एक बेर हम देखा दिअ जे ई बुक छै, ई श्रीमद् भागवत गीता, पूरा भीतरमे सरल मैथिलीमे अनुवाद केने छी। सरल मैथिलीमे करऽके कारण ई छलैए जे जेना हम खुद ही मिथिलाक्षर हमरा पढ़ऽ लिखऽ नहि अबैए, तऽ मिथिलाक्षरमे हम लिखबै तऽ भऽ सकै न्यू जेनरेशनके जे छथिन ओ सब नहि पढ़ऽ सकथिन। आओर हमरा ई किताब हमरा घर घर पहुँचाबऽके छलऽ। आ ई लिखऽके रीजन भी ई छलै जे न्यू यूथ जे न्यू जेनरेशन छै हुनका सबके जानकारी भेटै, हुनका सबके पता चलै जे अपन सबके सम्पत्ति कथी छै, ई अपन सबके धरोहर छै। अपना सब हिन्दूके नाते, सिर्फ हिन्दू नहि, हमरा बुझाइ जतेक भी ह्यूमन बीइंग छै ने, कोई भी कल्चर कोई भी रिलीजनके आदमीके लेल ई बहुत ही मीनिंगफुल ग्रन्थ छै। तऽ सरल मिथिलामे सरल मैथिलीमे अनुवाद केलहुँ कियाकि जे अपन सबके जे न्यू यूथ छथिन सेहो सब पढ़ि कऽ बुझऽ सकै छथिन, जेना कऽ अपना सब बतियाइ छी बस उहे लैंग्वेजमे छै। केशव मिश्रा कहै पूछै छथिन केशव मिश्रा जी ई बुक कोना भेटत दीदी? हाँ ओ ई बुक हम कहलियै ने Amazon.in मे तऽ छैहे इंडियाके लोक सब ला, जे इंडियामे छी अपने सब, हमरा बढ़ि चढ़ि कऽ प्लीज सपोर्ट करू। हम अहाँके कहि देलियै जे रीजन कथी छै, इवन डिस्क्रिप्शनमे ऑनलाइन जखन अहाँ Amazon.in मे जेबै तऽ अहाँ किताबमे अहाँ देखब डिस्क्रिप्शनमे कथी लिखल छै, डिस्क्रिप्शनमे अहाँ देख लेब, अहाँके पता चलि जायत कि हम खुल्लम खुल्ला ओपनली डिस्क्रिप्शनमे लिख देने छियै कि एकर जे परसेंटेज छै जे चैरिटीमे जेतै। अगर अहाँ ई किताब कीन रहल छियै तऽ एकटा बच्चाके लेल, एकटा कोनो बच्चाके लेल खुशी कीन रहल छियै, ओकर घर बनि जेतै। एकटा कोनो इंसान, कोनो बूढ़ आदमी सब छथिन, हुनका सब लए एकटा आँखि कीन रहल छियै। अहाँ किताब कीन कऽ ई नहि बुझब जे हम सिर्फ किताब किनलियै। किताब एक एकटा किताब किनबै ने तऽ अहाँ सब बुझब अहाँ सब बहुत बड़का पुण्य केलियै, कियाकि ओ पैसासँ ककरो आँखि बनि जेतै, ककरो ककरो खाना भेट जेतै, ककरो कपड़ा भेट जेतै। ई पूरा मतलब पूरा चैरिटी बेस्ड छै। तऽ प्लीज एहिमे हमरा सपोर्ट करब। अपन घरमे मात्र नहि, अपन दिलमे भी जगह दियौ ई किताबके। जे इंटरनेशनल हमर छथिन परिवारके लोकसब, हुनका सबके कहि दिअ जे Amazon.com, जे ओरिजिनल Amazon.com छै, ताहि पर अहाँ ऑर्डर कऽ सकै छी। जे इंडियामे छी Amazon.in मे कऽ सकै छी। आ रविन्द्र कुमार पासवान जी पूछै छथिन नेपालमे कतऽ मिलतै यौ? बहुत नीक सवाल। नेपालमे आबऽमे कनिक कनिक टाइम लागत, एक हफ्ता टाइम लागत, लेकिन अगर किनको चाही तऽ हम भेट कऽ खुद, हमरा पासमे स्पेशल एडिशन अछि, ई हार्ड कवर वाला हमरा पासमे अछि, तऽ हमरासँ भेटू, हम अहाँके दऽ देब विद हम अपन मैसेज लिख कऽ। हम काठमाण्डूमे छी, हमरा मैसेज करू, हम भेटब। ओहिके बाद काठमाण्डूमे अहाँके भक्त बजरंग बली पब्लिशर छथिन। ओहिके बाद रत्न पार्कमे छै एकटा एजुकेशनल बुक स्टोर छै, ओ सब तर अहाँके भेट जायत किताब। माइती घरमे I think बहुत जगह छै, मतलब जते भी नामी गिरामी छियै ने जगह सब, सब तर अहाँके हरेक बुक स्टॉलमे भेट जायत अहाँके काठमाण्डूमे नेपालके आदमीके लेल। के लिखै छथिन? ओके, विनय कुमार जी लिखै छथिन, दिल्लीमे हम अहाँके स्वभाव आ वाक्पटुता देखि बहुत खुशी भेल, अहाँ मिथिलाक शान छी। Thank you so much Vinay ji. You know हमर सौभाग्य अहोभाग्य जे अहाँ छलहुँ एहिठाम हमरा आशीर्वाद देबऽके लेल, आओर हमरा हमर बाजब अहाँके नीक लागल, तऽ एहिके लेल हमरा पासमे शब्द नहि अछि। अपन आशीर्वाद बनेने रहब। हम इहे तऽ देखाबे चाहै छी जे हम मिथिलानी, सबसँ पहिले तऽ अपना मिथिलानी होबऽ पर गर्व अछि हमरा। हम मिथिलानी ककरोसँ कम नहि छी, कऽ कऽ देखेबै आ कऽ कऽ देखेलियै, आओर अहाँ सब हमरा बहुत आशीर्वाद देलहुँ, बहुत आशीर्वाद देलहुँ। एहिके बाद हम हमेशा कहै छी एकटा लाइन, ओ लाइनके बिना तऽ हमर लाइफ सेशन कम्प्लीटे नहि भऽ सकैए, जे मिथिलाके नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, दुनियाके कोनो कोनामे रही अपन मातृभाषासँ जरूर जरूर प्रेम करी। आ ताहिके फल छै जे अपन मातृभाषा, हम अपन मातृभाषाके याद रखली तऽ हम अपन मातृभूमिमे एली वापस। आओर देखियौ मातृभाषामे सरल मैथिलीमे लिखने छी किताब, तऽ एकरा प्लीज इज्जत दिअ, घरमे सम्मान दिअ आ एकरा आत्मसात करू, सिर्फ घरमे सजा कऽ नहि राखू, ई अपन सबके धरोहर छियै। केओ पुछलखिन हँ, I don't remember, केओ पुछलखिन हँ जे हमरा बैक कैमरा देखाउ। हँ, विकास कुमार यादव जी, ठीक छै, देख लिअ बैक कैमरामे सांगा महादेवके दर्शन कऽ लिअ। काठमाण्डूमे सांगा महादेव पूरा वर्ल्डके सबसँ टॉलेस्ट स्टैचू छै। एहिपर बैकमे अहाँ सबके म्यूजिक सुनाइत हैत, बैकमे अहाँके मैसेज सुनाइत हैत, गीत भऽ रहल छै ओम नमः शिवायके। बिट्टू मंडल जी कहै छथिन ओके तब के जैसे दीदी बोल मेरी एकलव्य करा, एकलव्य करा दिया ना। बिट्टू मंडल जी, हम नहि बुझि सकलहुँ अहाँके बात, I am sorry. बहुत रौद छियै, मतलब आँखि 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 चुनियाइवला, आँखि चुनियाइवला रौद छै। मैथिलीमे कहै छै चण्डाल जकाँ रौद छै। हम रौदमे छी एखन, रुकू हमरा चढ़ि कऽ जाय दिअ कनि छाहरि जगह पर। देख सकै छी, देखू पाछूमे शंकर भगवान छथिन। Satish Bhagat ji welcome, thank you so much for watching. तऽ हम देखू हमर सराउंडिंगमे देखू, Yeah, Satish ji, Satish Bhagat ji, which place is this? This is Sangha Mahadev. It's in Kathmandu and it's believed to be the tallest statue in the world, whole world. पूरी दुनिया में सबसे बड़ी लंबी सी मूर्ति है। देखिए मेरे पीछे आप लोग देख सकते हैं, it's huge, it's huge. You know I feel so lucky. हमरा बहुत अपना आपके लकी फील कऽ रहल छी जे हम एतऽ आयल छी। विक्की रे जी कहै छथिन अहाँके आवाज बहुत सुन्दर अछि, तहिना अहाँके काज सेहो। Thank you so much Vicky ji. Vijay Kamat ji कहै छथिन नहि कथी, सॉरी, ठाकुर रोयल जी कहै छथिन मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी। जय मिथिला जय मैथिल जी, जय मिथिला जय मैथिल। एक बार विक्की कामत जी कहै छथिन बहुत नीक काज काम कऽ रहल छी अपने, प्रणाम दीदी। देखियौ thank you so much. Laxman Mahato ji कहै छथिन मैथिली किताबके की नाम अछि? काजल कर्ण जी देख लिअ हमर पेजमे, हमर मैथिली डिवा यूएसए के पेज जे छै फेसबुकमे, ओहिमे सारा इन्फॉर्मेशन देल छै। प्लीज हमरा जेना अहाँ सब खुले दिलसँ बाँहि कहै छै ने, कहै छै ने, बाँहि खोलि कऽ अहाँ सब हमरा welcome कयने छी आरो हमरा साथ देने छी, तहिना प्लीज ई किताबके लॉन्च भऽ गेल छै, ई किताबके अहाँ सब बढ़ि चढ़ि कऽ प्लीज कीन दियौ। ई किनबै तऽ हमरा लए नहि छै, ई हम अहाँके बार बार कहै छी, ई किताब अहाँ सब हमरा लए नहि किनबै। एकर पर्पस छै, किनऽके पर्पस छै ई पूरा ई एक एहिसँ जे पैसा हेतै से हेल्प करबै हमसब, आ ओहो कऽ कऽ देखायब हम सब चीज अहाँके, पूरा पारदर्शिता रहतै, सब चीज ओहिपर रहतै। तऽ ई किताब जे भी किनै छथिन हुनका सबके हम कहि दिअ। सुनीत ठाकुर भाईजी गोर लगै छी। तऽ ई ई पैसासँ लोक सबके हेल्प हेतै, जेकि हम खुलम खुला अमेजन.कॉममे अगर अहाँ जायब तऽ डिस्क्रिप्शनमे देखब तऽ ओहिमे अहाँके भेट जायत, पूरा मेंशन कयल छै। हँ, ओहिके बाद केओ हमरा पुछने छलखिन हेँ जे ई कथी छै, अहाँ देख लिअ। ई हम अपन सबके गोदना जे छियै से बहुत पुरान पुरान जमानासँ आयल गेल छै, अपन सबके ट्रेडिशनमे छै गोदना। तऽ बस इहे गोदना छै, देख लिअ। केओ हमरा पुछने छलखिन जे अहाँ कथी लिखने छी हाथमे, तऽ पता नहि अहाँ सब पढ़ सकै छी कि नहि। पूरा भगवतीके मंत्र छै, कियाकि हरेक औरतमे हम सोचै छी जे हरेक औरत, सिर्फ मिथिलानी नहि, दुनियाके कोनो औरतमे शक्ति स्वरूपा होइ छै। हम अपना आपके भी शक्ति स्वरूपा मानै छी आ शक्तिके बहुत बड़की भक्त भी छी। हमरा भगवतीसँ बहुत प्रेम अछि, तऽ हम भगवतीके मंत्र लिखने छी, देख लिअ। हम पढ़िके सुना दै छी। मंत्र छै संस्कृतमे, ओम सृष्टि स्थिति विनाशानाम शक्तिभूते सनातनी गुणाश्रय गुणमयी नारायणी नमोस्तुते। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। तऽ पूरा मंत्र लिखल अछि भगवतीके। तऽ अहाँसब प्लीज प्लीज हमरा हेल्प करू, सपोर्ट करू। आ हमर फेस देख लिअ, हम सनबर्न भऽ कऽ 2 महीनामे चेंज भऽ गेल छी। लेकिन हमरा केओ कहलखिन कि जे अहाँ तऽ पूरा चेहरा चेंज भऽ गेल। हम कहलियै हम डरऽवाली मिथिलानी छियै, हम डराय वाली छियै? मुँह चेंज हेतै तैयो, फेस चेंज हेतै तैयो, दिल तऽ उहे रहतै ने। आ मुँह तऽ कथी छै, फेर यूएस जेबै, फेर एसीमे रहबै, फेर बढ़िआँ जकाँ रहबै, फेर ठीक भऽ जेतै। लेकिन लेकिन हम जे काज करै एलियै ओ काजसँ हमरा कोइ नहि रोकि सकैए, या वेदर होइ या रौद होइ या पानि पड़ै, किछो नहि। लक्ष्मण महतो लिखै छथिन अपना सबके गोदना मिथिलाके बहुत पुरान रीति रिवाज छै। जी, हम उहे you know नया न्यू जेनरेशनके मॉडर्न लड़की, हम अपना आपके बहुत मॉडर्न बुझै छी। मॉडर्न सिर्फ कपड़ासँ नहि होइ छै, modernity comes from the brain and I think हम ब्रेनसँ बहुत ही मॉडर्न छी। हमर जे बैकग्राउंड अछि से हम IT अछि, हम अपन बिजनेस रन करै छी, हम यूएसमे रहै छी, हम मर्सिडीज चलबै छी, लेकिन ओहिसँ की छी तऽ मिथिलानी नहि, मिथिलानी छियै। तऽ मैथिल आ मिथिलाके हम कहियो नहि छोड़ि सकबै, जड़ि उएह छै हमर। आ ओही परिणाम स्वरूप हम एतऽ एलियै। आओर बस हम कथी कहू, बहुते एहन पिक्चर सब छै, देख लियौ भीतरमे, हम किताब खोलि कऽ देखबै छी। देखियौ, ई तखन के छै जखन जखन भीष्म पितामह जे सैयामे रहै छथिन, तीरके सैयामे रहै छथिन आओर हुनका पानि चाहैत रहै छै, जल देख ली, पांच पांच पांडव आरो श्री कृष्ण छथिन से। मतलब ई अपना आप में एकटा अद्भुत अद्भुत किताब छै। अहाँ सब किनबै तभी अहाँ सबके पता चलत। ई बहुत ही अद्भुत किताब छै। आ हम अहाँके आरो फोटो देखाबै छी, पिक्चर्स। ई सिर्फ मैथिलीमे मात्र अनुवाद नहि कयल छै, मिथिला पेंटिंगके साथ छै। अहाँ देखियौ, ई देख लिअ, विश्व स्वरूप विराट स्वरूप, जखन अर्जुनके जे कृष्ण भगवान दर्शन दै छथिन। एहि सब ने डिटेल अहाँके नहि भेटत। जते भी पिक्चर छै ने, सारा सारा पिक्चर मिथिला पेंटिंगके वर्जनमे यूज कयल गेल छै। आ एहिसँ की भेलै, इंटरनेशनली इंटरनेशनली मिथिला पेंटिंग आओर मैथिलके बहुत ही बढ़ावा भेटलैए। तऽ अहाँसब प्लीज ओहोमे हमरा सपोर्ट करू। एकटा आओर पिक्चर हम देखाबै छी, हमर बहुत ही फेवरेट पिक्चर अछि। अहाँ ध्यान देब ओ पिक्चरमे। रुकू, हम देखाबै छी। ओके, ई पिक्चर देख लिअ। ई जखन संजय धृतराष्ट्रके जे स्टोरी कहैत रहै छथिन पूरा महाभारतके, जे की भऽ रहल छै रणभूमिमे, तऽ से छै। देखियौ, अहाँ डिटेल्स देखियौ। डिटेल्समे धृतराष्ट्र तऽ ब्लाइंड छलखिन हेँ। अहाँ देखियौ, मतलब ई किताब अपना आपमे अद्भुत छै। बहुत महग भी नहि छै। आ एनीवे हम कहली अहाँके जे अगर अहाँ किताब कीन रहल छियै तऽ you are not just buying the book, you are helping someone. कोनो बच्चाके लाइफ बना देबै अहाँ, कोनो फैमिलीके लाइफ बना देबै, कोनो ओल्डर पीपलके किछु भेट जेतै। तऽ किताबके नाम ई अछि, श्रीमद् भागवत गीता मैथिली संस्करण। आ परिकल्पना एवं अनुवाद हम छी केने, काजल कर्ण। कॉन्सेप्ट हमर छलऽ। तऽ हम अपना आपके अर्जुन कंसिडर करै छी जे ई ई किताबमे जेना अर्जुनके छलै ने, अर्जुन अकेले नहि कऽ सकै छलै, अर्जुनके मार्गदर्शनके जरूरत छलैए। तऽ अहाँसभ हमर सारथी बनू, अहाँसभ हमर कृष्ण बनू आ हमरा आशीर्वाद दिअ। जेना अर्जुनके कृष्ण बिना अर्जुन अधूरा छलखिन। अर्जुनके पासमे एनर्जी, ताकत आओर सामर्थ्य होइतमे भी अर्जुन अकेले किछु नहि कऽ सकै छलखिन। ओ टूटिके खसि पड़ितथिन बिना कृष्ण भगवानके। तहिना अहाँ सब हमर कृष्ण बनू, सारथी बनू आ एहिमे हमरा साथ दिअ। हेमंत झा भाईजी, गोर लगै छी। हेमंत झा भाईजी, बहुत बहुत प्रणाम। सॉरी, हमरा एखन टटथिन जे हम लाइव एली, हम किया नहि कहली। लाइव आबैके हमर प्लान नहि छलऽ भाईजी, हम अखने कहि दै छी, कान पकड़िके सॉरी कहै छी। हमर लाइव आबैके प्लान नहि छलऽ, लेकिन सडन प्लान बनि गेलै, कियाकि हम सांगा महादेवमे आयल छी काठमाण्डूमे आओर एतेक ने सुन्दर मनभावन जगह छै। तऽ हमरा भेल जे हमर परिवारके जे लोक छथिन, जे मैथिली डिबाके ऑडियंस छथिन या व्यूअर्स छथिन, हुनका सबके हम अपन ऑडियंस आ व्यूअर नहि कहबै, ओसब हमर परिवारके लोक छथि। तऽ हम अपन परिवारके ओ भगवानके दर्शन कराबऽ चाहै छलियै, ताहि दुआरे। प्रतोष यादव कहै दीदी प्लीज किताब मुझे चाहिए मुंबई में। हाँ हाँ, श्योर प्रतोष भाई, अहाँ अमेजोन.इन में जाकऽ बुक ऑर्डर कऽ सकै छी। आ जे इंटरनेशनल छथिन, हुनका सबके अमेजोन.कॉम में ऑर्डर कऽ सकै छी। प्रभात मिश्रा कहै छथिन आशीर्वाद नहि, साथ और सपोर्ट करब। Thank you so much Prabhat Mishra ji. जे भी हमर टीममे शामिल होबऽ चाहै छी, जे भी पुण्य कमाइ चाहै छी, हम सिंपल कहब, अपना सबके पासमे बहुत छै, लेकिन अगर बहुतमे से कीनके दऽ देबै ने, एक आदमी बेसी नहि दियौ, एक आदमी मात्रे नहि दियौ, बुझलियै? अगर सब आदमी कनिके कनिके दऽ रहल छै ने, तऽ बहुते भऽ जाइ छै। अहाँ सब कनिको कनिको दिल खोलि कऽ देबै ने, बहुत भऽ जेतै आओर अपनेसँ बहुत चीज कऽ लेबै। तऽ हम अपन एकटा लिंक राखब। आब हमरा विदाई लेबऽ पड़त। हम एकटा लिंक अहाँ सब लग राखब। फेसबुक मैथिली डिवा यूएसए के पेजमे हम एकटा लिंक राखब, जतऽ अहाँ सब जतबे होइ, जतबे इच्छा से अहाँ ओहिमे डोनेट कऽ सकै छी। आ ओ पैसा सबसँ की सब हमसब करबै फ्यूचरमे, से सबटा खुला जग जाहिर रहत। आ हमर प्लीज ई जे हमर लाइफ छै ने, एकरा प्लीज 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 बहुतेसँ बहुते शेयर कऽ दिअ। हमरा द्वारे नहि करू जे हमरा नेम फेम चाही। हम बार बार कहने छी, हमरा घर घर तक हमरा तऽ काजल कर्णके पहुँचऽके छै, काजल कर्णके बातके पहुँचऽके छै। तऽ अहाँ प्लीज अहाँ सब दिल खोलि कऽ बहुते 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 शेयर कऽ देब जे बेसीसँ बेसी लोक तक पहुँचे हमर बात, जे हम की कहऽ चाहि रहल छी, हम की कऽ रहल छी, हम कतऽ छी, कथी हमर प्लान सब छै। आ भऽ सके ओहिमे बहुते रास्ता अगर हम स्टार्ट केलियै तऽ हमर साथी भऽ सके बहुत जुटि जाय, बहुत लोकके आशीर्वाद हमरा भेट जाय। तऽ प्लीज हमरा ओकर ओहिमे हेल्प करू आ बहुते से बहुते शेयर कऽ दिअ। Amazon.com के हम लिंक एहिमे हिमांशु कर्ण जी राखि रहल छथिन, हमहूँ राखब। कमलेश झा कहै छथिन अहाँके सुनै आओर देखैवलाके साथ रहत। Thank you Kamlesh ji. सिर्फ हमरा देखऽ सुनऽवलाके मात्रे नहि, हमरा सब गोटेके साथ चाही। एज अ मिथिलानी हम हरेक मैथिलसँ रिक्वेस्ट करै छी जे हमरा ई काजमे सपोर्ट करू, कियाकि हमर काजे नहि छै। हम बार बार कहने छी मैथिली डिबाके जे पेज छै से सिर्फ हमर नहि छै, ओ सब गोटेके छै। एकटा प्लेटफॉर्म भेटल छै अपना सबके जतऽ मिल कऽ अपना सब कऽ सकै छी। आ हमर यूट्यूबमे चैनल अछि मैथिली डिबा USA कहि कऽ, तऽ ओहूमे प्लीज अहाँ सब सपोर्ट करब, लाइक आरो सब्सक्राइब करब, कियाकि बहुत एहन इंटरव्यूके वीडियो सब छै से हम फेसबुक पर नहि राखऽ पबै छी, जेकि हम हमर जे चैनल छै यूट्यूबमे मैथिली डिबा USA ओहिमे रखै छी, तऽ अहाँ सब ओतऽ देखऽ सकै छी। आ प्रभात मिश्रा कहै छथिन दर्शन कराबू कनि भगवानके। ठीक छै, दर्शन हम करबै छी। रुकू, बहुते रौद छै एहिठाम, काठमाण्डूमे एते रौद छै। जी भोला झा जी, श्रीमद् भगवत गीता के अनुवाद मैथिली में छै, सरल मैथिली में छै। देखू लिअ, देखियौ भगवानो आशीर्वाद दऽ रहल छथिन। भगवान, हम भगवान के आशीर्वाद लेब आबि गेलहुँ, अहूँ सबके आशीर्वाद होय, सब गोटे के मनोकामना पूर्ण होय। एहिके बाद हम कहि रहल छी sharing is caring, please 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 support me. अहाँ सब किनके किनके शेयर करबै ओहिसँ बहुते आदमीके केयर भऽ जेतै। इहे कहैत आब हमरा आज्ञा दिअ, हम आइ राति तकमे लिंक धऽ देब। अखन तऽ हम बाहर छी, अखन लिंक धऽ देब जतऽ अहाँ सब हेल्प कऽ सकै छी। हम छी ऑन मैथिली डिबा USA के फेसबुक पेजसँ। आ प्लीज हमर यूट्यूब चैनलके भी सब्सक्राइब करब आ हमरा आज्ञा दिअ। तऽ मिथिला के नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, दुनिया के कोनो कोनामे रही अपन मातृभाषासँ जरूर प्रेम करी। इएह कहैत अहाँ सबके हम विदाई मांगब। काजल कर्ण मैथिली डिबा के नामसँ भी हमरा बहुत प्यार देने छी अहाँ सब। सब बड़ों के चरण स्पर्श आ सब छोटो के बहुत बेसी प्यार। एहिके बाद किताब कीनऽ नहि बिसरब, किताब देख लिअ। नेपाल में बहुत जल्दी अवेलेबल भऽ जायत, एक हफ्ता के अंदर अंदर में। तब तक के लेल हमरा विदाई दिअ आ प्लीज एकरा सपोर्ट करब। बहुत जल्दी फेर से मुलाकात हैत। आब हम जा रहल छी, जायसँ पहिले हम विदाई लेबऽ लए जरूर किनको देर ला हम जरूर अहाँ सबके सामनेमे आयब। हमर जायके दिन नजदीक भऽ गेल अछि, हम 4-5 दिन मात्रे छी आब एशियामे, तऽ हम US वापस चलि जायब। तब तक के लेल signing off, Kajal Kiran Karna from Facebook page Maithili Diba USA. Thank you. Very proud of you.